जमीन सँ निकलल छथिन। एते पर जतऽ पर अखन स्थापित बस छथिन। वएह जगह छै। एक मर्द खनाइ भेलै, लेकिन हुनकर आय दान तऽ नहि भेटलनि, तऽ सबके डर भेलै, कहलकै एते दर्द छै, सरकार कब्जा कऽ लेतै। तरफ आओर नहि चढ़ेलियै। मुद्रा नाक हाथ पैर का उंगली नहीं बाबा, काट काट के लेके चला गया। काट के लेके कौन चला? मतलब बड़की काकी लोग बोलती है कि दोपहर में, रात में घुंघरू का आवाज सुनाई देता था कि दौड़ रहे हैं। ई पोखरिमे हाट पोखरि एकर नाम छलैए, ठीक छै? बीचमे कुआँ छै एकटा अखनो, आओर ओहि कुआँमे पूरा बर्तन छै आ पूरा सब चीज। आ एकटा पापी आदमी करछ लऽ कऽ चलि गेलै। एहि लेल ओ बर्तन निकलनाइ तहियासँ ओ हाट लगनाइ बन्द भऽ गेलै। ने बौआ, ई गाँव बहुत नीक छै। एहि लेल तऽ एहिमे बियाह केलियै। गाँवमे बस नीक छै, कनिया सब नीक रही। मिथिला के लाल, मिथिला के लाल, चलू करू कमाल। गुड भोर। तऽ आइके प्लानिंग किछु एहन छै कि निकलके अछि आइ सासुर। सासुर किया तऽ अनुदीके किछु कबुला पाती छलै, अनुदीके किछु कबुला पाती छलै कि ओतऽ पर बेलपत्र पर राम राम लिख कऽ ओतऽ भैरव मन्दिरमे चढ़ाबऽके छै भैरव बाबा पर। तऽ निकलके सासुर। आ एतऽ पर देखियौ, एतऽ पर अनुदीके बौआ सब सब एलखिन हँ। गृह मंत्री सबके अखन खाना पीना खिया रहल छथिन। एकटा खा पी लेलकै हँ आ झूला झूलि रहल छै। ठीक छै, तऽ हम गृहमंत्रीके कहलियै ने कि मतलब अहाँके देख के ई लागि रहल अछि कि अहाँ 4टा बच्चाके आरामसँ टैकल कऽ सकै छी। ठीक छै, गृहमंत्रीके कहलियै ने कि एगो काज करू, एक दिन चारू बच्चाके छोड़ि दै छी आ हम अनुदी जाइ छी घूमऽके लेल। जाइ छी, भूख लागल अछि, हमहूँ खाना पीना खायब। ओकर बाद एथिन दीपक भाईजी, ओकर बाद निकल जेतै। तऽ हुनके इंतजार करब। 3 बजे तक, 3, 3:30 बजे तक निकलब सासुर। देखियौ तऽ दीदी एतऽ पर बेलपत्र पत्ता पर राम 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 लिख रहल छथिन। देखियौ, एक एक पत्ता पर राम राम लिखके छै। टोटल 111 कते पत्ता दीदी? 111। टोटल 111 पत्ता पर लिखके छै राम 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 राम। लिख कऽ ओकर बाद भैरव मन्दिर जायल जेतै। पहिले हमरा लागैए अभी 40-45 गो पत्ता भेल हेतै लिखेलियै मात्र। एखन एतेक एतेक आओर लिखऽके छै। कहाँ? टाइम लगतै कनि। हमरा लागैए कम से कम एक घंटा लागत। एना नहि। हँ तऽ एक घंटा नहि, एतबे एते एक घंटामे एते लिखा लै छै। लगभग आधा घंटामे एते लिखा लै छै ने? आधा घंटा। तऽ आधा घंटा आओर कम से कम 40-50 गो आओर अछि। हँ, जते टाइम लागि ने तते आओर। सब पर राम राम। कोनो पर देखै छी, कोनो पर लाल लाल चंदन से लिखल छै, कोनो पर पियर पर। दुनू। पियर से दुनू चानन के मिला कऽ राम। उड़ि जेतै गाड़ी। तऽ चलू फेर तब तक अहाँ सब टाइम लैप के मजा लिअ। राम नाम भजले राम नाम सुख धाम, भजले राम नाम सुख धाम, भजले राम नाम सुख धाम। तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम, भजले राम नाम सुख धाम, भजले राम नाम सुख धाम। फाइनली बेलपत्र पर राम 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 जे लिखल के छलै, लिखा गेलै हँ। फटाक से एखन जस्ट दीपक भैया फोन केलहुँ हँ, कैलाकि 3 बजे तकके टाइम छलै, लेकिन 3:45 भऽ रहल छै, दीपको भैया नहि एलखिन हँ। आश्चर्य लागल। तऽ दीपक भैया सुतल छलखिन, तऽ एखन ओ कहलकै हँ, ठीक है, हम फ्रेश होके निकल रहे हैं। तऽ फ्रेश होके निकलते लगभग 15-20 मिनट, आधा घंटा लगतै हुनका आबैमे। ओकर बाद निकल जेतै सासुर। सासुर नहि, भैरव बलिया जा रहल छी। देखिए, सासुर अछि लेकिन बस भैरव मन्दिर जाइके छै, आओर कतौ नहि। देखियौ, हम सब जाय लेल तैयार भऽ छै। हमर बच्चा पार्टी सबके देखियौ, एगो बच्चा पार्टी केना सुतल छै से तऽ दुर्गा बेटी के गोदीमे सुतै छै एना कऽ के, ओतऽ से एना कऽ कऽ फोन देख रहल छै। तऽ देख रहल छै आयुषी फोन, तऽ फोन देख रहल छलै। तोरा आ देखते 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 2 मिनट के बाद सुतियो गेलै। देखैत देखैत सुता गेलै हे। लेकिन उतारि उतारि दे ओकरा, उतारि दे, नहीं तऽ भारी लगतौ। सुन ना, सीधे आराम से, आराम से तू एने उतार ना, आराम से वहाँ घूमो। उतार, हाँ, प्यार से। हाँ, कनी घसको तो। हाँ हाँ, रह दे, रह दे, रह दे, रह दे, छोड़ दे, छोड़ दे। नहीं दिक्कत नहीं, छोड़ दे ना। नहीं, ओना ही दिख जैसे, छोड़ दे, सुत। लेकिन फैन चला दै छै, लेकिन कूलर से बढ़िया फैने हवा देते। कूलर में गरम हवा दै छै। देखियौ, सब बच्चा पार्टी सबके इम्हर। हम सब भऽ रहल छी रेडी जायके लेल आ बच्चा पार्टी सब सुतऽ के लेल। देखियौ तो फाइनली गाड़ी हमारी निकल चुकी है। गाड़ी से निकल चुकल छै। गृहमंत्री अनुदय सब बैस गेल छथिन। दीपक भैया आबै तऽ ई घुसा देलखिन हँ गाड़ी पर। देखै छै कते सकरा गली छै हमर सबके, से देखियौ। एक रत्ती के गली, इम्हर आबि कऽ आ घुसा देलखिन रिवर्स कऽ कऽ। आने दीजिए। एतऽ टूटल टूटल सब छै। कहिया वार्ड कमिश्नर रोड बनेतै, पता नहि। आदमी चारि चक्का लगाबैमे 13 दिया तेल जरतै। एतऽ से इनका निकाले दियौ, ओकर बाद फेर आराम से गाड़ीमे बैस कऽ निकले जेतै सासुर। भजले राम नाम सुख धाम, भजले राम नाम सुख धाम। तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम। भजले राम नाम सुख धाम, भजले राम नाम सुख धाम। देखो तो फाइनली पहुँचे वाला छी अपन सासुर। से सासुर नहीं, मतलब सासुर से सासुर भैरव बलिया छै। ठीक छै, तऽ फाइनली अब पहुँचे वाला छी। गाना बंद कऽ देलहुँ तऽ पता चलतै, कॉपीराइट आबि जेतै। एतऽ एते पर छै भैरव बाबाके मंदिर छै। तऽ भैरव बाबाके मंदिर पर पूजा करैके छै। देखियौ, ई सामनेमे अहाँके भैरव मंदिर छै। बस एते पर पूजा करैके छै। सासुर पहुँचे वाला छी। एतऽ के रोड कहियो नहि बनतै। कतहु के वार्ड कमिश्नर सब पागल भऽ गेलियै, रोड तोड बनेतै से नहि। पूरा खरखरायल रोड छै। देखियौ, सासुर पहुँच गेलहुँ हँ भैरव बाबा के मंदिर पर। यहीं पे कहीं साइड करके लगा लीजिएगा। तो भैरव बाबा से मतलब कौन चीज उसको बोलता है यार, जो खुद निकलते हैं? खुद ही। निकले हैं खुद, मतलब प्रकट हुए। खुद प्रकट हुए थे ना? हाँ, भैरव बाबा। यहाँ पे जितना मंदिर है, सूरज भगवान का मूर्ति खुद निकला, विष्णु भगवान का मूर्ति खुद निकला तालाब तो से। विष्णु मंदिर तो उधर उस साइड हो गया ना अब? हाँ, उस साइड हो गया। उधर है। विष्णु मंदिर, ये भैरव मंदिर हो गया। भैरव एक पंचायत के भगवान पीछे से विष्णु मंदिर, वो तो अपने से उदागर मतलब निकलल छथिन भगवान। आ, एतौ पर अहाँके मतलब भैरव बाबा उजागर भेल छथिन। बंद चलबे, उतरल जाय। देखियौ तऽ इएह मंदिर छै भैरव बाबा के। वहाँ पर से पैर हाथ धो कऽ अब जा रहल छी मंदिरमे पूजा करैके लेल। एतऽ बस भैरवके मंदिर भऽ गेल। ई अहाँके सूर्य मंदिर भऽ गेल। एतऽ पर सामने सूर्य मंदिर। एतऽ पर स्टेज बनल छै। दुर्गा पूजामे इएह स्टेज, तऽ स्टेज पर प्रोग्राम होइ छै। आ एम्हर अहाँके दुर्गा मंदिर, दुर्गा पूजामे एतऽ पर दुर्गा पूजा होइ छै। ठीक छै छै भैरव बाबाके मंदिर। जय भैरव। देखियौ, जय भैरव, जय भैरव। कहीं देबनि तऽ ओ हुनकर भऽ गेलनि। अहूँ सब दर्शन करू बाबा भैरवके। जय भैरव। इएह भैरव मंदिर पर ई गामके नाम छै भैरव बलिया। ओना बलिया बलिया कहै छै, लेकिन भैरव बलिया ई भैरव मंदिर पर छै। भैरव बाबा मतलब एते पूरा जंगल छलै, मतलब जे गृह मंत्री बतेलखिन ओहिके हिसाबसँ तऽ पूरा जंगल पहले छलै, ओहिमे जंगलके बीचमे ई एते पर मतलब निकललखिन। ठीक छै, धो देबै बाबा, कबुला छै, पूजा कऽ रहल छै। ठीक छै, अहाँ सब एते एतऽ पर रहै छियै तऽ रोज निकललखिन। पूजा करै छियै, बाहर वाला तऽ कहियो कहियो आ आबि कऽ एगो पंडाजीके मतलब स्वप्नमे एलै कि एतऽ पर भैरव बाबा मतलब उजागर भेलखिन हँ, ओतऽ पर मन्दिर बनाउ या किछु एहन। तऽ ओकर बाद आबि कऽ सब देखलकै गौआँ कि सही बात छै, तऽ भैरव बाबा निकललखिन हँ। सब ओहि दिनसँ पूजा पाठ केनाइ एतऽ पर चालू कऽ देलकै। अन्नू के देखियौ तऽ पूजा कऽ रहल छथिन। हुनका 111 बेलपत्र चढ़ाबऽके कबुला छलै, राम राम लिख कऽ। तऽ एना बेलपत्र चढ़ेबै कि बेलपत्र एना एना ढङ्गसँ रखियौ ने ओकरा। राम राम लिखबाक चाही ने, राम राम जे पूरा लिखलियै तऽ मेहनत छै। हाँ दीदी, देखियौ बेलपत्र चढ़ा देलखिन दीदी, दीदीके कबुला भेलनि पूरा। नहियो अहाँ धोबै ने हिनका तऽ रहऽ देबै, हमसब नहा धो कऽ आयल छी पूजा करै लए। नहि नहि, ई तऽ हटि जेबे कर। हाँ तऽ से अहाँ हटा देबै, कोनो बात नहि छै। हमर जे छलै हम भगवानके केलियनि समर्पित, आब अहाँ हटा देबै, कोनो बात नहि छै। एतऽ पर के की कहानी छै बाबा? ई भैरव बाबा केना मतलब उजागर भेल छथिन? यहाँके आपकुटी छथिन अपने। अपने छथिन मतलब? हाँ। मतलब केना मतलब? जमीनसँ निकलल छथिन। एते पर जतऽ पर अखन स्थापित बस छथिन वएह जगह छै, ओहि जगह निकलल हाँ। छलखिन। हिनका सब गौवा ग्रामीण चाहलकन जे कने ऊपर करी। एक मर्द खनाइ भेलै, लेकिन हुनकर आय दान तऽ नहि भेटलनि, तऽ सबके डर भेलै, कहलकै नहि नहि नहि, साफ साफ साफ। मतलब ऊपर करऽके लेल एक मर्द नीचा खुनलियै, लेकिन ओकर बावजूदो किछो नहि, एकदम बुझू जे ई तऽ पतालसँ हिनकर छनि। आइ गणेशो जी एते पर निकलल छथिन। हाँ, गणेश जी ओतऽ। सब देवता। बहुत मूर्ति गणेश जी बैठायल छथिन ओकरा। तालाब से निकलल। अच्छा, ई गणेश जी एतऽ बैसायल छथिन। निकलल छथिन ओहो। ओ सब निकलल तालाब से, सूरज भगवान के जे मूर्ति सब छै। हाँ, ओ अहाँके विष्णु जतऽ भसै छै ओहि जगह जे छै से अहाँके खनाइ होइत रहै जे सीवी सब, तऽ ओहिमे सँ ओ सूर्य भगवान। अच्छा, सूर्य भगवान के मतलब खनाइ में निकललै। निकललखिन। विष्णु भगवान भी खुदे निकलल छथिन तालाब ओहिमे से। ओहिमे जते दर्द छै, जब खनाइ होइ तऽ तते दर्द छै, सरकार कब्जा कऽ लेतै। बड्ड दर्द छै। पहिले तऽ हाट लगै छलै, आब तऽ सबटा ढाहि ढुहि दै गेलै। हाट लगै छलै, बुझलियै? हलुआइ सब अबै छलै, बर्तन निकलै छलै अपने आप, धो माजि कऽ सब फेर प्रवाह कऽ दै छलै। विष्णु स्थान का पोखर। एक आदमी करोछ लऽ कऽ चलि गेलै, ओहि दिनके बादसँ जे छै फेर बंद भऽ गेलै निकलनाइ। हाँ, वो विष्णु स्थान का जो तालाब है, बहुत मतलब उसमें सुनै छियै कि कुआं भी मतलब छलै ओहिमे, बीच में कुआं जकाँ छलै, लगा ओहिमे दिया। से निकलै छलै बहुत। ठीक बात। मूर्ति निकलल छथिन से और बाजै छलखिन, काका सब कहै छलखिन। नहि, सही बात। तऽ मतलब ई स्वप्नमे एलै मतलब कोनो पंडीजीके कि एतऽ पर किछु निकलल तरफ छै आओर नहि चढ़लियै? कथी? मुद्रा। पूजा भए रहल छै। तऽ देखो स्वप्नमे एलखिन मतलब कोनो पंडीजीके कि आयो पंडीजीके कोनो स्वप्नमे एलखिन कि हम एतऽ निकलल छी, तऽ ओ आबि कऽ ओकर बाद लोग मंदिर सब तऽ देखा तो फिर यहाँ पे ये मंदिर वंदिर बना धीरे धीरे हुआ। उसी में काट के लेके गया हुआ था, तो नाक, हाथ, पैर का उंगली ना बाबा, काट के काट के लेके चला गया। काट के लेके कोन? मतलब ये मूर्ति सब लेके जाने के लिए बहुत कोई वो सब उस टाइम में अंग्रेज सब के समय में जे हो चले अंग्रेजे समयमे कि हुनकर वो बनि है, हाँ, तो वही लोग काट के मूर्ति ही ले जाना चाह रहा था, तो उठे ही नहीं, तो काट के ले मतलब ई मूर्ति पूरा ले जाना चाह रहा था, तो नहीं हाँ, हाँ। तऽ नहि उखड़लखिन, नहि उठलखिन, तऽ ई हाथ काटि कऽ लऽ कऽ चलि गेलै, नाक काटि कऽ लऽ कऽ चलि गेलै। हाँ, हाथ काटि मतलब आँख वाँख सब कुछ था इनका। मतलब ई आइ के नहि, मतलब तरफ भाइ देलकै। मतलब ई बहुत काटि लेलकै। बहुत पुरान मूर्ति छै मतलब। बहुत पुराना, अरे, उसी तब टाइम बुझ का जे- है, बाबा टाइम का था, बाबा बच्चे तऽ उम्हर से ढाहल छै की? हाँ, हैया देखै नहि छियै बहि गेल। अच्छा, इम्हर से पूरा ढाहल छै ने? हाँ। लऽ कऽ जायवला इम्हर से पूरा ढाहल छै। आ ई पूरा इम्हर हाथ नाक सब काटल छै। ये हाथ कटा हुआ है, दोनों हाथ कटा हुआ है, नाक भी कटा हुआ है इनका। नानी माँ एकदम बिग फैन है, बहुत बड़ी। पहले गांव में काकी सब कहै छलखिन कि राति में चलै छथिन, रात में ई चलते थे, घुंघरू का आवाज सुनाई देता था। जो लोग इनका मतलब मन से पूजा उजा, बड़की काकी लोग बोलती है कि दोपहर में, रात में घुंघरू का आवाज सुनाई देता था कि दौड़ रहे हैं गाँव में कुछ। अच्छा लग रहा है, राम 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 लिखा हुआ पूरा एकदम चढ़ी है, अच्छा लग रहा है। भैरव बाबा के दर्शन कऽ के आबि गेलहुँ विष्णु मंदिर। ई अछि विष्णु मंदिर। इहो विष्णु खुदाइमे उदागर भेल छथिन विष्णु। सब घाट पर पहिले जा रहल छै, पैर हाथ धोथिन, ओकर बाद एथिन। हाँ, ई सब चप्पल पहिन के आबि गेलखिन हँ, आ हमरा ई सब पहिन खाली पैर हम एलहुँ, हम चप्पल नहि पहिन के बौआ एलहुँ। ई पोखरि के हालत मान्यता खराब हो गेल। सुनियौ। ई पोखरि में हाट पोखरि एकर नाम छलैया, ठीक छै? बीच में कुआं छै एकटा अखनो, ओ कुआं आइ तक ककरो नहि भेटलैया। और ओहि कुआं में पूरा बर्तन छै आ पूरा सब चीज आ काते काते। अच्छा, काते इसी काते- पोखर में विष्णु भगवान के इसी आ पोखर सूर्य में? भगवान एही से निकललखिन हँ। अच्छा, सूर्य भगवान इसी में खोदाई में? हाँ, एही में निकललखिन हँ। आ ई पोखरि के पानि आइ तक नहि सुखलैया। सब पोखरि के सुखत, एहि पोखरि के नहि। आ हाट पोखरि नाम छलैया, मतलब बर्तन के सेट साथ काते काते एहिमे से आबै बर्तन छलैया। निकलै छलै? हाँ। अरे, गरीब ओ जो आदमी बोले सब हैं- आओ, बनाओ, खाओ आ फेर धो धा के एहिमे राखि लियौ। एकटा पापी आदमी करछ लऽ कऽ चलि गेलै। एहि लेल ओ बर्तन निकलनाइ तहियासँ ओ हाट लगनाइ बन्द भऽ गेलै, नहि तऽ हाट पोखरि छै ई। बौआ, ई गाँव बहुत नीक छै। एहि लेल तऽ एहिमे बियाह केलियै। गाँव के मिलल। एहि लेल तऽ एहि गाममे बियाह केलियै, दोसर गाममे बियाह। प्रसिद्ध गाँव के कन्या मिलल ये। कनियो एते प्रसिद्ध रहिते तऽ कन गामे प्रसिद्ध छै। प्रसिद्धि या ना तैं कन्या ये, नहीं रही। गामे बस नीक छै, कनिया सब नीक रहिते। नहि कहै छै जकरा कथी हीरा बोले? मिल हाट जाइ पोखर। छै, हाँ, हाट पोखर, मतलब इसमें से मतलब वो निकलता था, मतलब सारा बर्तन सब निकलता था? पूरा सेट। बर्तन निकलता था उसका, लोग यहाँ पे खाना बनाया, फिर धो धा के रख के चले जाओ। पाठ किया, सब चीज किया। एक आश्रम के पूरा सेट जते होइया ना, तते। ओहिमे आ, बनाओ। विष्णु भगवान भी इसी में निकले हैं? हाँ। सूर्य भगवान भी इसी में निकले हैं? भगवान एही में निकलल छै। वाह। और वही जो एक बार ये हो गया ना, चोरी हो गया, इसके बाद से बंद हो गया निकलना। आ, इसको अच्छा वो बोले भी ना पंडित जी, इसी में द्रव वरव दुनियादारी निकलते हैं। बहुत कुछ है इसमें, कुआं है, आज तक नहीं दिखा है किसी को। हमको दिखेगा, थोड़ा देर के बाद निकलेगा, सच्चे मन से देखेंगे हम। हाट पोखर देखियौ। तऽ ई भऽ गेल अहाँके विष्णु मंदिर। एम्हर अहाँके महादेव, विष्णु। करुणा सुजान शील स्नेह जानत राबड़ो माति गौरी आशीष सुनि सिया सहित हर्षित अली तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि मुनिक मन मंदिर चली सुजन हिया हर्ष जाय कहे श्री मंगल मान्य रूप मंग रामचंद्र की जय, बोलो हनुमान की जय। देखियौ, तऽ साँझके बेर अछि आओर ओहिमे भैरव स्थानमे पूजा भऽ गेल आओर विष्णु स्थानमे पूजा भऽ गेल अछि, लेकिन गृहमंत्री सब एखनो ओहिमे साँझमे दीप उप जला रहल छथिन। दीप एखन जलेनाइ बाँकी छलनि, तऽ ओसभ अपन दीप जला रहल छथिन। हम पूजा कऽ कऽ निकलि गेलहुँ हँ। ठीक छै। ई छै विष्णु भगवानके मन्दिर। तऽ इनकर मतलब आगे जस्ट पीछे जे हाट पोखरि कहलखिन, बस ओ हाट हाट पोखरिसँ निकलल छथिन खननके समयमे, मतलब जखन खोदाइ तोदाइ भेलै ओहि समयमे हाट पोखरिसँ निकलल छथिन। तऽ बहुत हमरा ख्यालसँ अहूसँ विस्तृत कहानी हेतै, बहुत हिस्टोरिकल किस्सा हेतै ओ, ठीक छै, कि इनको सबके बहुत किछु नहि पता हेतै, हमरो नहि पता अछि, लेकिन हँ जे गामके बूढ़ पुरान हेथिन, कहियो ओहन टाइम मिलत नानीके साथ बैसब तहिया हुनका साथ ई वीडियो बनायल जा सकै छै कि की किस्सा छै, की कहानी छै, हुनका पूरा डिटेल पता हेतै, कैलाकि ओ बहुत किछु जानै छथिन आओर बहुत किछु एतऽ पर कंटिन्यू पूजा पाठ 3 बजे सुबहमे एनाइ हुनकर टाइम छै। अभिषेकके नानी माँ 3 बजे भोरमे आबिकऽ पूरा मन्दिर साफ सुथरा कऽ कऽ पूजा पाठ कऽ कऽ ओकर बाद डेली जाइ छथिन, डेली हुनकर ई रूटीन छै। अगर ओ एक दिन मधुबनी आबि जाय छटपटा जाइ छथिन भैरव बलि आबऽ लेल कि हमर भैरव छुटि रहल छथिन, मतलब बहुत बड़का भक्त छथिन भैरव बाबाके, हुनकासँ कहियो पूछल जेतै। तखन तऽ फिलहाल आब ओसभ पूजा कऽ कऽ निकलै छथिन, दीपक भैया अकेले बेचारा वेट कऽ रहल छथिन, तऽ निकलै छै दीपक भैयाके पास जायब आ निकलि जेतै मधुबनीके लेल। हँ, मंठ पर से एगो पेड़ा लेबऽके अछि, पप्पाके कहलखिन हँ कि पेड़ा लेने अइहे ओतऽ पर से, तऽ पेड़ा लेबऽके अछि मंठ पर से, तऽ मंठ पर से पेड़ा लेब ओकर बाद निकलब। विष्णु मंदिर से भैरव मंदिर पर आबि गेलहुँ हँ, ठीक छै। आ भैरव मंदिर पर अखन भऽ रहल छनि आरती बाबा भैरवके, तऽ ईसब इहो सब गेलखिन हँ अथी दीप जलाबऽ लेल, तऽ भैरव मंदिर पर दीप नहि जरेने छलखिन, साँझक दीप, दीप जलाबऽ लए गेलखिन, दीप जला कऽ आबै छथिन ओकर बाद निकलि जेतै। तऽ भैरव मंदिर पर भऽ रहल छै एखन आरती। जय बाबा भैरव, सबके कल्याण करू। बढ़िआँ लागल, लेकिन मतलब बहुत दिनके बाद एलहुँ हँ भैरव मंदिर। हमर कंटिन्यू एनाइ जानाइ रहै छलै, अभिषेक रहै छलै तऽ, लेकिन एक तऽ अभिषेक नहि छै, ऊपरसँ बियाहके बाद ई दोसर बेर हमरा ख्यालसँ अछि कि हम एलहुँ हँ। बियाहके बाद एक बेर दुर्गा पूजाके समयमे आबि गेल छलहुँ, तऽ ओकर बाद फेरो नहि कहियो एलहुँ, ओकर बाद फेरो आइए आबि, लेकिन अभिषेको रहै नहि छै एतऽ पर, ठीक छै, दिल्ली रहै छै। एखन भऽ रहल छै आरती, भऽ रहल छै बाबा भैरवके। जय भैरव। तऽ फाइनली अपन सासुर भैरव बिलियासँ आबि गेलहुँ हँ भैरवके दर्शन कऽ कऽ, ठीक छै। आ मस्त खाना पीना भऽ गेलै, मम्मी बनेने छलखिन केलाके कोफ्ता वगैरह, तऽ मजेदार खाना छलै, तऽ खाना पीना खा लेलहुँ। आओर बस आब चेंज करब आ जायब सुतऽके लेल। अहाँ सबके केहन लागल भैरवके दर्शन कऽ कऽ कमेंट सेक्शनमे जय भैरव जरूर लिखू, ठीक छै। एहिसँ हमरो पता चलत कि अहाँ सब पूरा ब्लॉग देखलहुँ कि नहि देखलहुँ, ठीक छै। तऽ केहन लागल इहो अपन फीडबैक दिअ। बाद बाकी ब्लॉग वगैरह ने आगे पीछे आबिते आबिते रहत, ठीक छै। कनिक होइ छै, कनि दिक्कत कनि भऽ जाइ छै, आब की कहू, कोशिश करितो नहि कऽ पाबै छै डेली बेसिस पर, तऽ जे भी हो। अखन आब जा रहल छी सुतऽके लेल, टाइम भऽ गेलै काफी, बौआ सब छै सबके जा रहल छी सुता कऽ अरेंज कऽ कऽ सुतऽके लेल। खाना पीना खा लेलहुँ। जे आदमी यूट्यूब पे देख रहल छी ओ सब सब्सक्राइब करू, इंस्टाग्राम पे जाकऽ फॉलो करू बी सिविलाइज, फेसबुक पे देख रहल छी फेसबुक पर फॉलो करू, ठीक छै। बी सिविलाइज कऽ कऽ हरेक जगह पर हमरा I D मिल जायत अहाँके। तऽ चलू फेर जाय लम्बा नहि घीचै छी, एक बेर फेरो जय भैरव, जय भैरव। अहाँ सब गोटा गुड राति, महादेव अहाँ सबके कृपा भए रहथिन। हर हर महादेव, हर हर महादेव।